बियाह हम करबै कि तू करबी लड़ा बोले आगे देखी ना एक रति अपना से देख इधर लड़ह तऽ अहाँ ठीके कते कहियै। खर्चा कर सकबै अहाँ कते बियाह कथी लए नहि आ दहेज ले दै खातिर हमरा पढ़ाली रीति रिवाज तोर के बनबै छी बुझली ना छै नहि कोनो रीति रिवाज एक आदमी एगो लाइक कए देबै हमर कोना गेली फूल चढ़ी गे बाप रे बाप ये तऽ तब धरफड़ धरफड़ कोइ छै हमरा दोसर करे वाला जे कोइ खा देतै हैं जानि कऽ तऽ दुइटा बाप बेटी छियै अङ्गनामे खदकाबै छियै या खाइ छियै की करबै बुढ़ाइयोमे टेंशने यऽ झेलते झेलते हम मरि जेबै दैया हाँ हे गे कहलियौ तू बात नहि समझलही करते छियै तऽ कहलियौ मेजबान सब आबै छै तोरा देखै लए हमरा देखल जाबे दिअ से ताबे कए दै छियौ तू ककरो आर देल कुछ हमरे आर के देख रहल छ हमरे देख रहल छ चलि गेलै तखनी देखलिए गोरा आब के चुका गेलै हँ चाय बना ने जल्दी कर ने मेजबान सब दूटा हेतो कि चारिटा हेतो था छै बनाबै छौ की कहबो तोरा तोरा भैंसो पर बड्ड टेम लगै छौ उठा पुठा कर ला देबही ला दी पहिने हे दे गे चायके पहिने दूध गरम कए ले पानि कथी ने देली नहि देने छियै पानि सब चीज दही तारा फेर कहै छै चाह बना तेजपत्ता तेजपत्ता आदि तादि दिए है चाह दै से टेस्ट लगे सर्दीके समय छै नहि देखै छी मन खराब भए जाइ छै लोक खाइए पियैए खातिर तऽ बुझै छी दू चारि आदमी छै लाबै छै तऽ टाका एनू ओनू सब भए जेतौ बनबैते छै तऽ कते जल्दी जल्दी करबै हम कते कहै छी लोगो मेजबान कर मेजबानो के दुआरि पर जे लड़की हेबे ने करै छै चाय बनल कते बजै छै चुप ने लाज होइ छै हमरा लाज नहि देखी तऽ अखनी तऽ अपना घरमे छी तऽ कहै छी कहलियौ तोरा तऽ नहि जो तऽ तू की करै गेलही तऽ वएह बात नहि बुझै छी बियाह हम करबै कि तू करबी बियाह तू करबी तऽ हम अपना से ने देखबै तऽ तोरे ने पहिले चलाना चाही तऽ हमरा कथी लए तू लाभली चला पका सका करे के मतलब भेलै लोगो जे बुझते गाँव समाज में ई कोन बात छी एगो उ कतऽ के बात तू करै छी सतयुग द्वापर तरेता के ई कलयुग छियै आइ काल्हि के युग में चलै छै लड़का लड़की के देखै छै दुनू टा के पसन्द छै तब जाकर के विवाह हेतै शादी हेतै आ तू पका सका ए कए बचन लेबही भैया पाँच गोड़ा दस अगुआ गोड़ा। अगुआ के कही ने ए सब कोनो बियाह बेजा करे भेलौ वाला हम गेलियौ तऽ आँय तोरो आरके जे कोनो बात विचार कए लेती बादमे कोनो हमरा शंका लागि जेतै कोनो एहन बात व्यवस्था हमरो तऽ गड़बड़- मानि ले तोरो आरके जे कोनो ना बात कए लेती तऽ ओहि बातके हम इनकार करितियौ तब केना हेतै तब तऽ प्रतिष्ठा गड़बड़ा पड़ितियौ ने तब तऽ गड़बड़ा जेतै। अपना से आयल छी तऽ हम लड़की के बजा भौका के देख ठीके, सुनि के ठीके। तकर बाद चल कोनो बजा गो नहि नहि कोनो बजा ठीके तऽ 10 गोड़ा के बैठा देने छौ घरवारी के थाहे ने छौ कहै छलहुँ समझी छै घरेमे घरेमे तऽ देख लको तऽ अगुवाई तऽ तोही करै छी दुनू थर तब से जाके कहबी से नहि छौ जो ने दे अपना हल्ला करिया छै सर है हल्ला करना से वहाँ के कथी छै मन की कहै छौ इएह छै अगुआ अगुआ तऽ बढ़िआँ छै कतेक विवाह करेल बियाह करबाबैमे मानव अपनो चारिए टा केने छै लेकिन इहे एहिठिना जे कुछ हो जब लड़की हमरा पसन्द पड़ि जेतौ तऽ आब नहि उकटा पैची करी एहिठिना फिक्स कोनो भए जायत कइए टा तू जा जा कऽ विशेष है चुपे चाप रखनी फेर तू घिनवा जा जा कऽ विशेष हेतै तोरा पसन्द है तऽ ओकरा हेबे ने करी तब कोना पसन्द के बात नहि है, छै बाते नहि बुझै पसन्द तऽ हम कोनो कए लेबै से बात नहि ने छै दोसर पसन्द छै चुपे चाप रखनी नहि खोला पसन्द कोनो कए लेबै ताहिसँ मतलब नहि छै दाम देतै तब ने बेचै छै हँ बात तऽ छै ततऽ बेटा के बेचै छै बेचै छै संसारमे सब बेचबे करै छै लेनदेन संसारे होइ छै चुपे चाप रह चुपे चाप रह तऽ चल ने की एली एलो मेजबान सँ हँ आयल छै तऽ तू कतऽ अथी छी दुल्हा छी देखबे ने करै छियै द्वार पर दुआर पर कथी देखबी असगरे दुनू बाप बेटी छै ओ सब चीज ओरियाबऽ पड़ै छै तोहे एलही आ खाय बेर बैठा मेजबान अगुआ के वएह काम छियै नहि नहि तऽ कोना करबै कर ने देखी। चारि गोरा छै तऽ बीड़ी सुपारी देलही लाबि कऽ हँ सब चीज देलियै देखै छी ने कोने छै आगूमे के दही तऽ पछुआरमे दै छी मेजबान ओही पर ओही पर राख भैया ओही नमस्कार कहियौ केना छै नमस्कार सब कुछ ठीक छै ये हमरो के आधा घंटा भए गेल है तेरी ई के तऽ बेचने भाजी पानि तानि लाबल ये सब किछु धोइए टांगा हाथ हँ धोलिए तऽ चाह बनबै छियै तऽ जाउ ने पठा देबै ओहो से हमरो आरके सवेरे दना कऽ धए दै छी नहि बुझलियै कहलियै जे मेजबान साहब चारि गोरे एतौ तब ने लए कऽ जेबौ लए कऽ एबो आ लए कऽ जेबो चाह देखी अङ्गनामे बनलै तऽ जल्दी कर हँ तऽ आओर केना छै समाचार अपनामे विचार भेल अपनामे सब कुछ फिक्से छै ओहिमे नहि छै कोनो बात पके सकेमे पके सकेमे भेलै हमहूँ देखियौ 10 बेर जेनाइ एनाइ ओहिमे लोक उठलू भए जाइ छै यौ एक अरे महीना मामा एतै तऽ मौसा एतै सबके झड़िए लेने छै आ कुटुम तऽ दुइए टा ने रहबै। मौसो आरके झड़िए लेने छी। सर तऽ वएह अहाँके तऽ पकड़ा ले है सब। हाँ। हम तऽ अपने पैर पर खड़ा छी, हम तऽ बेटी छियै कपार पर छै, हम लोगके की कहबै, 10 टा टका कोइ हमरा सम्हारि देतै यौ। नहि ओ अकेल ककरा के सम्हारै छै, अरे रे, अपने मजबूत भेल रहू। ए आ ओकरा कहली छोटका मामा के कहली। छोटका मुँह आबि तऽ बिगाड़ैए वाला भाँज रहै छै। छोटका मामाके बेटो छल तकरो कहै छियै, ओ बुड़कै जे छल ओहो देख लै छियै। कहते हमरा नहि कहलक। की कहतै ओकरा, की कहतै चारि वएह नहि हुअ देलकै। की कहू बजैत रहै छै ने कुछो कुछो, ओ कहैत रहै छै अबिते राम खेलन के विवाह में ओ कते हौसला बढ़ेने छै जे ए ओ तऽ ट्रक लए कऽ जेतौ बियाहमे। ट्रक ला के बात नहि छै तोरा, तऽ वएह बसे ट्रक लगल रहै छै बाबू। ए शुभ शुभ के कोनो काम ठीक कहै छै बुझलियै ने, जे नहि छलै तकरा छोड़ू ने। जाइ छियै तऽ तेरी भला के मेजबान सबके अकछ लागि गेलै हँ। टांग चारि चलता रहै छै नहि। 4 कप चाह एकदम से बनबै नहि एते टा, कनि फुर्ती से या ने चैंपियन या बनि कऽ या। ओ जमाना के लड़की नहि ने छियै, आइ काल्हि कंप्यूटर पढ़ल लिखल के बात छै। तहन जे मेजबान सब एकदम बढ़िआँ से दिहे चाय, धरफड़ करैके नहि छै। सब कोइ छियै नहि हौ? ला चाह ला दै। हाँ हेलो। हाँ हेलो, कतऽ छी? या ने मामा चलि गेल छी तू बारे बार। तोरा ओते कहलियो रुकै लए से तू रुकलिही नहि। जो बोल आ लेकिन की कहै छै तू आब हमरा चिंता नहि भेल तोहर? या ने या ने या कोना कोना छी? या है तऽ देखी। ए अरे तोरी के तोरा मतलब कहियो से चलि गेलियो हमे। अरे कोइ रहल ने मामा आले तक सबके बोला लिअ, पूरा खानदान जमा भए जाओ। ए अहाँ तऽ बिखेव गेलै छी। बिखेव बियाहमे की करबै नहि करबै। अरे पहला लागल चाह। देखा सुने। अखनी नहि, नहि, घर खड़ी एलै टाइम पर बैठ न, खड़े खड़ी बात करै छी। नहि, नहि, बैठो लेली ने चाय, चाय लेली। दै छी। तो है अब हम 9 बजे से 10 बजे राति तक तऽ हम चाह बाँचते रहबै। ला ने लक्ष्मी जी चलिए। नहीं हम चल नहि पी जाए। ए लेकिन नहीं सफरल, नहीं सफरल कुटुम्ब से केना अखनियो तक जे बोलबै ते जे मामा के बेटा कोने छियै यौ। सम्हरि के ने काम हेतै, तोरा तऽ और उपटैत रहै छह। एगो हाथ में चाय दे देली तऽ की एकर मतलब लेट भए गेलै तऽ नहि आबियो हमे। आ बिस्कुट की केली तखनी 6 डिब्बा आनि देलियै। बलधारी सिंह ने छी अहाँ यौ? की भेल? बाते से पुरबै छी। नहि नहि बिसरि गेलै धिया पुता, कोइ नहि ने छै यौ फुरबै बला। अच्छा आब बात बढ़ाउ ने केना की छै। नहि नहि तऽ आब गेल छै जे सब कोइ तऽ देखबो करतै पुछबो करतै किछु। अरे जाय गे हाँ या ने बैठ देखियौ ने। बैठो बैठो बच्चा बैठो। नमस्ते। नमस्ते बैठ। ये छै पूछी से ना भैया, पूछी ना। नमस्कार, हम राम खेलन। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, और जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। और बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।